कटहर लिया ये ये खजबा कटहर ले जाय जाओ। पाकल पाकल बेचै छी हम कटहर, गम भेल हमर अटहर। ललिया कटहर खुआए खेतै बौआए, खेतै बुचिए, खेतै बौआए, खेतै बुचिए। ये कटहर लिया ये, ये लिया ये मीठा मीठा कटहर। आबै जा जाओ ना ये। ओ हमर कटहर के बात छै निराला, एकरा खाइ छै किस्मत वाला। बाबा। ओए हे हे हे। ए बाबा। अरे किया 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 रे बा? ई कटहर लैके छै। अरे कटहर लैके छै त या एतऽ कते लेबे लेना। की करबै बात? बाबा? ओ हमरा कटहर के बात छै निराला, एकरा खाइ छै किस्मत वाला। लकाएलहुँ हम पकल पकल कटहर, हमर गाम भेल अटहर। कनि कटहर उतारब। हाँ उतारे छा, उतारे छा। धरबा। ओ पकल पाकल लकाएलहुँ हम कटहर, हमर गाम भेल अटहर। ललिया कटहर खुआयो। केना छै रेट? एकरा खा। रेट केना छै कटहर के? रेट? हाँ। रेट छै 200 रुपये किलो। अरे तुरी के, हाँ। 200 रुपये किलो छै? क्या किलो भांग दिए कहू? एके पौआ 3-4 लेबै। किलो लेबै? हम 1 पौआ माछ लेबै, हमरा घरवाली के मोन होइ छै खाय के शौक बड। है त मन होइया त एके पौआ पर मन जाइया। हाँ, अब कते 2-4 छै? किलो लिअ। ए, 2-4 किलो एक खेबै पौआ थोड़े एक एते। अरे 1 पौआ हम खुदरा में नहीं बेचै छियै, हमर जे कटहर लेतै से 2-3 किलो लेतै तकरे नंग हम भांगबै अपन कटहर। गाहक अहाँ मिल- लेबै 2-3 ओ, किलो? गाहक मिलतै तऽ दिअ पड़त ने। आहा, एक एक पौआ हम कतऽ कतऽ हम बेचबै आइ? हम बर्तन आनने छियै से हम ओकरा निकालि के हम साइड में रखबै। हमरा खाय के छै एके पौआ तऽ हम कथी करबै तेलो? तब छोड़ि दियौ, तब नहि खाउ। ए, तऽ नहि खाउ। केना नहि अहाँके देबै? 1 पौआ खाय के या तऽ अपन बाजार से लऽ जायब। केना नहि देबै 1 पौआ? अहाँ बेच लेबै नहि तऽ गाँव घरमे बेच लै छै से। हाँ, जे लेब से दिअ बेचब पड़त। नहि, बेचब नहि हम। आँय, बात करैया। बात करैया। 1 पौआ हम एकरा दऽ दिअ, बात बेचैया चला। कटहर आ शाम देखबै गाँव घरमे, शाम देखबैया। शाम देखायब नहि, शाम देखायब नहि। कटहर दिअ पड़त। आँय, हम नहि देबौ तऽ नहि देबौ। नहि देबौ जोन तऽ तऽ से। दऽ दिअ ने 1 पौआ। नहि देबौ तऽ बेचनाइ अरे मुश्किल बाप के कर। शौक है ओहि, तऽ 2 किलो खरीद के दीना। 2 किलो खरीद के जतनी दीना। हमरा हेतै ततनी नहि खेतै ई। बगैर तऽ जतनी कीन के दऽ देबै आ कीन के अथी बर्बाद करबै। हाँ? तऽ बर्बाद, बर्बाद तोरा कहै छै करै लए। आँय, 2 दिन 3 दिन कऽ के खाइया अपन। आ हमर बर्बाद भऽ जायत तऽ हमर तऽ बुड़ि जायत खराब पैसा। भऽ जेतै, कोनो रहै बला 2 छै। किलो खेतै, 2 किलो पचतै एकरा। नहि पचतौ तऽ नहि खरीद। खरीद कटहर दिअ पड़तौ। हट, हटि के राख। हटि के की राख ने पहिले। हटि आय। हमर पहिले। रे बकतोती केला तऽ सोझा हम थोपराबै लगबो। तोरो सोचियाबऽ लगबो। चलनाइ मुश्किल कऽ देबो, से बुझि ले। रे तोरा बाप के हो कर रे, तोरा बाप के रोड हौ से तू हमरा रोकि देबही? तू हमरा गाँव घरमे क्षेत्रमे तू बेच ले ने। तऽ बेचबै नहि। तोरा से बेसी रंगदारी राखने छी। ए, ए, की बुझै अपने छी? गाँव भरि चलतौ, अपने गाँव भरि। कनि बाहर निकलि के देखी ना। तू तऽ बाहर निकलि के देखी तकर बाद पता तू चलतौ। बाहर कहाँ रे, बेचै? ढोरी ढीला कऽ देतौ। तोरा ढोरी ढीला कऽ देतौ। तोरा सन सन बहुते कहि कहि गुंडागर्दी करै बला। तोरा से बेसी छै। है जो आइ, बकतोती तोरा केला तऽ बकतोती सोझा कर। थपड़िया सब की बजे छीन छान के रे, खा ली। हिम्मत लऽ कऽ चलै छै कोना गाँव गमाइत हम गए हिम्मत एहना हिम्मत वाला बात बच्चा कर की छै। करै छी? आयौ, कथी लए लड़ाइ हाँ? करै छी? है, से के समझेबै से नहि। हमरा घरवला के मारबै, हाँ। वाह। जतबा टा अपने ततबा टा सैंयो रखने जा। 5 हाथ के रखतै। नहि, 5 हाथ के नहि रखता। तोरा तऽ बच्चा इहो नहि मिलतो भाई, बूढ़ भऽ गेला, मिललो नहि छौ। रे। छिटका कटारे बेचै। रे, ओ नहि के नहि, हम जन्मे नहि छै 7-7 गो बेटा रे। ओ नहि के जन्मे नहि नहि जन्मे। छै, ओइसे के तू? हाँ। सात गो जन्मे छै। जब बियाह केलिए तब न जन्मेलिए रे। हाँ, जब बहुत छलै तब न जन्मेलिए। हमरो छै तें ने। बात करै बात छै। करैया। कटहर ला पहिले, दे। है जो आइ, हटि के रा। तू हटि हटि के के रा। रा, रंगदारी नहि कर। गाँव होतै कमला की कर चाबी रे? की बुझी? की चाबी? चल। तू कटहर ले जेबही? रे, की बुझि रहल छी तू? तोरा हैं? हे, की करै छी रे? की बुझै छी रे? तू की बुझै छी? रंगदारी, रंगदारी। रंगदारी नहि कर। रंगदारी जरूर। कटहर नहि दियै। अखन हमरा के गाँवमे जे हम खून कऽ देबौ, तऽ हमर सातो बेटा ये तो खून कऽ देतौ। को खून दिन कऽ देतौ। को दिन एहन सात तऽ गोली मारि, सिक्सर मारि देबै गर्दनमे। तोरी को कऽ देखा तू पहिले। बाप के आलहुआ तू बाप के आलहुआ। कहै नहि चाय पखर ना कान पर भी। अरे एनाहिते छै मकान सब देखै छी चकाचक। बिकबो नहि करतै, एना हाँ? लड़ाइ करबै। कटहर बेचै, है, रंगदारी हम लड़ाइ करै छी। अहाँके से लड़ाइ करै के हम लड़ाइ नहीं हमरा हम नहीं बेचब एक पौआ कटहर, अहाँ नहीं लिया। केन बेचे? नहीं लिया, हम नहीं बेचब तऽ नहीं लिया, नहीं देब हम नहीं। अरे लैके आ, तोरा शौक छलै सोमवारी 2 किलो लिया। ये झुनल बाबा, कथी के हल्ला होय है बात काका? करैया। बात करैया। की बात, कथी के हल्ला होय छै? आ देखियौ कनि, देखियौ, बूढ़ ठेर छी, एलहुँ हन गाँवमे कटहर बेचै लए, ताहि खातिर देखियौ तऽ रंगदारी केना केने यऽ हमरा साथे। हाँ ये बौआ। अब अहाँ सब कनिया कहियौ, हम रास्ता पे चलू नहि, गाँव घरमे कटहर नहि बेचो? नहीं नहीं, हिनकर धंधा छै तऽ किया नहि करतै? धंधा नहि, अहाँ सब कहू, नीक बेजा, उचित बेजा कहू अहाँ सब। नहीं, ई सब नीक ये बात बौआ, नहीं है। हाँ। कथी करै छी अहाँ या? कथी करै छी? कटहर लेबै एक पौआ। हाँ। आ बतेलक हमरा 200 रुपए केजी। हमरा जितनी खेतै ततने ने लेबै। बेचै छै अब कटहर। हम 200 रुपया बेचिए चाहे 500 रुपया बेचिए, हम कहलियै एकरा एक पौआ हम नहि बेचब। एक पौआ जखन ते हम केनियो से हम फाड़ि के देबै तऽ सब कटहर खराब भऽ जेतै से आ तऽ गिर होतै। जेतै। कोनो बर्तन नमहर आनितियै तऽ ओहिमे सैतो के राखि लेतियै। हाँ, सही आ कहै एहि छथिन। बर्तन मे सैतल हेतै? अहें कहियौ। नहि। तऽ उएह कहलियै 2 किलो लेब तऽ लऽ लिअ, ताकि हमरो कनि खाली भऽ जायत तऽ ठीक रहतै राखैमे। आ से ही हमरा साथे बकचोद केने बकचोद हैत। नहि। ये बौआ, केहन छी अहाँ या? अहाँ बाजि नहि सकै छी। देखो, अगर अहाँके लै के छल तऽ लीतियै, नहि लै के छल तऽ नहि। तऽ हमरा लै के शौक छलै एक पौआ तऽ करबै नहि किया? हमरा गाँव में बेच ले। एक पौला हिनकर पूरा कटहर खराब करतन, आँय? तऽ कथी लए बेचैया? बंद करो, नहि बेचू। आब लैके हिनका हाथ पाँच एक सौ किलो डेढ़ छोड़ किलो देतै लेबै तऽ अपन रोजगार कहि दियौ करना। अहाँ सब उचित लैके बात हाथ कहियौ एक अहाँ। किलो डेढ़ किलो हो लेबै रुपये तऽ नहीं खराब लेंगे। करतै। बेचता है तो जितनी लेंगे ततनी देने पड़ेगा। नहीं तो कर जे कर तो लेंगे। कोई धंधा करता है, करो नहीं देबै या? नहीं, हम करना अहाँके नहीं। रंगदारी चलैया। चलबे करता है, आप बोल दे सकते हैं। कथी नहि बोलै? देखिएगा। कटहर रहे वाला छ जे 2 किलो 4 किलो ले है, तऽ अहाँके एक तऽ पौआ नहीं लिअ ने, हम कहाँ कहै छी अहाँ लेबे करब। कहै कहै तऽ छथिन, कहाँ जबरदस्ती करे? नहि हम मन देलहुँ, लेबै हम तऽ गरामे नहि लिअ। देख बान्हि के। हिनकर जतऽ बिकेतै ओतै ने फोड़तै नहि कटहर के। नहि, हम नहि देब। सीधे दे अरे फाड़ देंगे, देख लीजिए। ज्यादा अथी नहीं करिए। जो है, अरे छोड़ा। आए। की बुझै छियै? तोरा भाई छोड़ दे जे तू। से बुझै छियै? मार देबे। कटहर बेच ले। कटहर बेच ले। देख केना बेचै छै। के मार देलकै। नहीं, हम तोरा ठीक करा दै छी। देख लियौ अहाँ सब, देख लियौ। देख लियौ। बूढ़ वृद्धा कहाँ मारबै? केहन छी अहाँ या? हम बता बूढ़ तू किछु नहि बुझै छियै। किछु नहि ओ हमरा बुझै सब छियै। साथ आ ये कनिया, अहाँ समझैयौ ने। अपना सबके समझा नहीं या, लऽ के जाए लसा रंगदारी देखे ने। सबके जे उदामे छोड़ै छी। तऽ बेचल आयल तऽ नहि देतै। जे ने से उदामे हेतै ने। हाय, अहाँ हमरा उदामे। बुझा सकै छी? उदामे। लिपस्टिक लगा के सब बुझै छै? हाय। कतिया गे गे, केहन हमरा समझाबला आबै छै। बोले के अहाँके तरीका नहीं है। हमरा कहै आप के कोन तरीका? लिपस्टिक के नहीं लगावे दुनिया में। अहाँ जोर जोर हमरा पर मत अथी देखाइए, हमरा पर शान मत देखाइए। सबसे सीधे कर देंगे अभी। हे, सबसे अहाँ हम दुनिया करेंगे रगड़। आप कौन बोल देबे? अहाँ आदमी छी कि कथी छी यौ? अहाँके आप कहके आदमी मतलब कि नहि। आदमी के मारि देबै अहाँ? बूढ़ वृद्धा बेचारा मारि देबै अहाँ ओकरा यार? अरे सब है कनिया, ये लग जा मन से के ले फाड़िए। देखियौ देखियौ है? देखियौ, हम नहि फाड़, हम नहि बेचब, हम अपना अहाँ गाँव रोकि जाइ नहि छी। सकै छी। देखियौ ये हम बौआ, नहि हेबौ। बेचारा बूढ़ वृद्धा छी, धंधा करे अपन यार छै, तऽ अहाँ किया परेशान करै छियै? छोड़ नहि दिअ, जाउ ना। छोड़ दिया, नहीं देतै। बहुते बिकायल आयत, चल। हाथ भैया की नहि करबा दे। ले बिकायल आयत। बुझियौ कनिया, हाथ ई हाथ में रास्ता किछु पे नहि। हमरा कहै जाउ, बंद कऽ जाउ। देबौ। जाउ। एहि गाँव में एबे बेचै लए तऽ तोरा हम मारबो। आँय। कथी अब के अहाँ सब मारतै? कहियौ। एकरा कहै वाला कोई नहीं है एहिमे गाँव में, लोक कोई नहीं कहै वाला। ई चिंता नहीं करतथिन, नहीं करतथिन। कटहर लऽ के जाओ आ दोबारा देख ले, नहीं हम गैर फाड़ देब तऽ फेर कटब। हम झुनाला। हे। जाओ वहाँ। रे, अगिला बेर से एबो तऽ सातू बेटा के ये बॉल लऽ के आ तकर बाद ठोठी नहि दबा तू देलियौ। सात गो हम अकेले देखे वाला छी। जाउ ऐसे बौआ, की करतै? ये कनिया लऽ के जाउ। बुझलियै? हमरा घरो लऽ के मारि देबै तऽ। है। है तऽ अहाँके घरवला हमरा मारत, अहाँके घरवला मारत। अहीं के घर वाला चढ़ गेलै चचा के देह पर। जाउ अहाँ, जाउ। हम बूढ़ ठेर छी तऽ हमरा मारत कोई? जाओ जाओ। हमरा मारत। जाओ जल्दी निकले कर। है, जाउ ना। आय बाजि नहि सकै छी। कटहरे बेचनाइ आफत कऽ देलक। चलू ये बड़ी। तेहन छलै देखक तऽ आँय, एनो एनो आदमी हो जाय। कहलहुँ एहि टोल पर जैतहुँ, एना कऽ घुमि के ओहि एहि टोलसँ ओहि टोल निकलि जैतहुँ, आ से घुमा देलक हमरा, से घुमा देलक। की करब, नहि जायब। ओहन आदमिए हइ तऽ आब हम नहि जायब। बुझियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ, अहेँ सब कहियौ, ई उचित बात हइ यौ? कोइ अपना पैकारी पैकारी करै लए आबै हइ तऽ एना अहाँ करबै, जोर जबरदस्ती करबै? हम एक पौआ नहिए बेचबै तऽ अहाँके नहि लैके हैत तऽ नहि लिअ, नहि लिअ। 2-4 किलो नहि लेब, नहि लिअ। कि अहाँ जबरदस्ती कहबै हमरा देबे करू, देबे करू? आ ताहि खातिर हम बाजब तऽ हमरा कहबै मारबौ, मारबै। यै, एना नहि करबाक चाही। कोइ पैकारी आबै है अपना 2 रुपया कमाइ खातिर, कमाइ खातिर आबै है कन, ताकि हम अपन बिजनेस चालू राखी। आ ई सब बेचके जायब तऽ दूगो रुपैआ लऽ कऽ जायब तऽ पर परिवारके देब आ पर परिवार ओहिसँ चल आ तब एहि तरहके बात करतै नीक भेलै ई किनो नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती ई सब केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।